प्रणाम सब गोटे के, हम अंजू मिश्रा आइ अहाँ सबके बीच पाबनि तिहार से संबंधित अक्षय तृतीया के जानकारी लऽ कऽ उपस्थित छी। आशा करै छी अहाँ सबके लेल यूजफुल हैत। तऽ चलू जानै छी एहि साल अक्षय तृतीया पर्व कहिया छी। अक्षय तृतीया के पर्व वैशाख महीना के शुक्ल पक्ष के तृतीया तिथि के अक्षय तृतीया के पर्व मनायल जाइत अछि। एहि दिन पूजा पाठ, दान पुण्य का विशेष महत्व देल गेल हँ। एहि दिन धनतेरसे जकाँ किछु खरीदारी करे के महत्व देल गेल हँ। अपन यथा वैभव के अनुसार जे खरीद सकी, जेना सोना, चांदी, गाड़ी, बर्तन इत्यादि। पुराण मे कहल गेल अछि जे ई दिन खरीदारी और दान पुण्य केला सँ धनक भंडार हमेशा अक्षय रहै छै, जे कहियो खत्म नहि होइ छै। और एहि के दिन व्रत के विधान सेहो अछि। ई व्रत मे भरि दिन निराहार रहि कऽ साँझ मे फलाहार करै छथि। महिला लोकनि सब ई उद्देश्य सँ व्रत राखैत छथि जे भगवान हुनकर सुहाग के अक्षय रखथिन। आइ के दिन गंगा सागर स्नान के विशेष महत्व देल गेल हँ। दान पुण्य मे जेना अन्न, वस्त्र, पंखा, जल सँ भरल घैल, सोना, चांदी, गाय, बछड़ा इत्यादि। मिथिला मे आइ के दिन लोक सब बेल के शरबत लोक सब के पियाबै छथिन। पुराण के अनुसार एहि तिथि सँ सतयुग के आरंभ भेल छलै। आइ के दिन परशुराम के अर्घ्य सेहो देल जाइत यऽ। तऽ चलू जानै छी एहि साल कहिया छी। एहि साल अक्षय तृतीया के पर्व 30 अप्रैल बुधवार के मनायल जायत। तऽ चलू हम अपन जानकारी अहाँ सबसँ शेयर केलहुँ। फेर मिलै छी अगिला नया वीडियो में। ताबत तक जय मिथिला जय मैथिली।